नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। आइ हमसब टीवी टुडे विशेष में कोजग रात पूर्णिमाक महत्व लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। अखन जनकपुर धाम में कही तऽ जानकी मंदिर में प्रत्येक वर्ष जकाँ कोजगरा पूर्णिमा के दिन विभिन्न ठामसँ श्रद्धालु भक्तजन सब जे छै से स्नान ध्यान गंगा सागर में कऽ कऽ आ जानकी माता के प्रभु राम भगवान के जे छै से दर्शन करबाक लेल अबै छथिन। आ विशेष कऽ कऽ एहिके दिनमे जे 151 सालसँ जे ई रतौलीसँ भार अबै छै, प्रत्येक वर्ष कहल जाइ छै वैदेहीके जानकी माताके जे ओहिठाम नैहर छलनि हँ, तऽ प्रत्येक वर्ष एकटा सबसँ बड़का ओहिठाम एकटा की छै जे पैघ महत्व जे प्रत्येक वर्ष हुनका जे खेत हुनकर नामसँ छै, ओहि खेतमे उपजौनी भऽ जाइ छै। आ अखन जानकी मन्दिरमे फेरसँ हुनकर जे छै से प्रभु श्री रामके चुमाओनके लेल जे छै से भार सब आयल छै। ओना कहै छै 108 भार प्रत्येक वर्ष जे छै से अबै छनि हुनका सासुरसँ, रतौली हुनका सासुरे कहऽ पड़लनि आ प्रभु श्री रामके। अखन हमसब जानकी मन्दिरमे उपस्थित छी। एकदम एहिठाम हजारोके संख्यामे श्रद्धालु भक्तजन सब आइ दर्शन करबाक लेल माता जानकीके जे प्राङ्गणमे आबि चुकल छनि। माताके दरबारमे आइ जे कहै छी कोजगरात पूर्णिमा, जे पूनमके राति होइ छै, एहिमे एकटा दिव्य राति कहल जाइ छै, दिव्य ज्योत मानल जाइ छै, एकटा अलग प्रकाश मानल जाइ छै। कोजगरा पूर्णिमामे सबसँ विशेष जे मिथिलामे परम्परा छै जे कहै छै पानके, मखानके आ माछके बहुत जादा उल्लेख कयल गेल छै। आइके दिनमे पान आ मखान अनिवार्य रूपसँ जे छै से हरेक घर घरमे खायल जाइ छै मिथिलामे। आ विशेष कऽ कऽ जे आइ नव विवाह जिनकर भेल हेतनि, हुनका घरमे जे एकदम उत्साहपूर्वक हुनका सासुरसँ जे छै से आइ भार एतनि, पकवान एतनि, नव वस्त्र सब एतनि आ विवाह पहिर कऽ जे छै से पचीसी सेहो खेलल जाइ छै। आइके रातिमे जे नव वर वधू हेतनि, हुनका सबके पचीसी खेलल जाइ छै। जे लड़का रहल छनि, हुनका सासुर पक्षसँ जे अबै छनि, सार अबै छथि अथवा हुनकर बहिनोइ रहै छथि, भाभी रहै छथि, हुनका सङ्गे जे छै से पचीसी खेलल जाइ छै, हँसी ठट्ठा कयल जाइ छै। मिथिलामे तऽ इएह चीज सबसँ एकटा अलग महत्व राखल गेल छै, अलग एकटा अपना आपमे महान छै जे एहिठाम जे एहन एहन चीज सब होइत अछि। अखन हमसब जानकी मन्दिरमे उपस्थित छी। एहिठाम हमसब अपने सबके भार देखायब जे कोन प्रकार जे पहिनहि जकाँ जे एकटा छाँछमे भार अबै छलै, मखान अबै छलै, अखनो ओहि चीजके निरन्तरता देल गेल छै। लेकिन सबसँ एकटा दुःखद बात छै जे जाहिठाम सीताजीके नगरी छनि, जे माताके नगरी छनि, ओहि जगहपर जे अखन शिक्षा तऽ बहुत चीज भऽ चुकल छै, लेकिन किछु ने किछु कनिक जाकऽ लोप भऽ चुकल छै। पहिनेके डेटमे एहिठाम काज करऽवला आदमी सब रहै छलै, तऽ ओसब भरिया बनिकऽ जे छै से भार पुगबै छलै, लेकिन आब ओ चीज कतहु ने कतहु जाकऽ लोप भऽ रहल छै। लेकिन तथा कही तऽ अखनो ओ चीजके निरन्तरता दऽ रहल छै। अखन ओते भरिया सब नहि भेटै छै। ओना तऽ एहिमे भरियाके की आवश्यकता छै, किएक तऽ माता जानकीके अहाँ गर्व करू जे अहाँ एहिठाम अहाँके बहिन छथि, ओ माता तुल जकाँ छथि। अहाँ सब खुद हुनकर जे छै से भरिया बनिकऽ आइके दिनमे भार अपने लैबतै। लेकिन कतहु ने कतहु जाकऽ एहि चीज सबके कमी भऽ रहल छै, लेकिन तब भी एहिठामके उत्साह देखायब जानकी मन्दिरके। एहिठाम हमसब अपने सबके भारके दृश्य देखायब जे मिथिलामे कोन प्रकार बेटीके एहिठामसँ जमायके लेल भार सब जाइ छै। तऽ अपने सबके चलू भारके दृश्य देखबै छी। तहिना हमरा बीचमे जे जानकी मन्दिरके भार जिनका घरसँ अबै छनि, अपना जमायके लेल प्रत्येक वर्ष जे छै भार पठबै छथिन, 151 साल जे एहि बेरमे भऽ चुकल एहि भारके, नवीन ठाकुर जी छथिन, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबै। अपनेके स्वागत छै। जय सियाराम। अपनहुके यूनिटके हमरा सबके तऽ परिवारसँ स्वागत है कोजगरा भारके तरफसँ। केहन लागि रहल छै ई अपनेके घरसँ प्रत्येक वर्ष जे वैदेहीके भार अबै छै, आ ओहूमे एहि बेरमे कहि रहल छै जे 151 साल एहि भारके भऽ चुकल छै, तऽ केहन बुझा रहल छै? एहिमे हमसब केना एहि बातके वर्णन करू? हमसब पाँचमा पुश्ता छी आओर एहिमे लगैत रहै छै जे जानकी जी कहने छथिन, हनुमान जीके आशीर्वाद देने छथिन जे अस्वर दिनहा जानकी माता। तऽ ई शब्द जे है से कोइ किराना दोकान आ कोइ होलसेलरमे नहि बिक्री होइ छै आओर आशीर्वाद कहीं बिकाइ नहि छै। ओ सेवक सतीके भावसँ आशीर्वाद स्वामीसँ भेटै छै। तऽ इएह अस्वर दिनहा जानकी माता हमरा सबके परिवारके भेटल है आओर आइ तक हमसब बड़ा हौसलासँ 21वीं सदीमे ई पानि बरसातके भी समयमे हमरा सबके लेल कोनो पबनी तिहारसँ कम नहि हइ। हमरा परिवारके सबसँ प्रमुख वंशके काम ई हइ कोजागरत पूर्णिमा। एहि बेरमे कतेक भार एलै? भार हमरा सबके कभी नहि सामान हमसब कम करै छियै। भाषा रहि जाइ छै माथाके नाम सरू 108 होइ छलियै, ओकरे अपने कऽ देबै तऽ 54 भऽ जेतै, तऽ 54के 54 भार है। सारा मीडिया लोग लेला है, मोहन जी सरकार लेला है, गाँव समाज लेला है, 54के 54 भार है। हमसब सामान हमरा सबके कमी भगवान देबे नहि करै छथिन, तऽ हम कैला कमी अभी करब। जेना पहिले कहार सब अबै छलै, आब अखन के डेटमे कहार सब भेटनाइ कतेक मुश्किल छै? एहि बातके तऽ एगो बड़ा सुन्दर बात है। एहि बातके लेल तऽ एहि देशके पुछियौ, ओहि सरकारके पुछियौ, आ एहि शिक्षाविदके पुछियौ लऽ कऽ जे पढ़ऽके अर्थ ई नहि है, शिक्षा करऽके अर्थ जे अपन कल्चर, अपन परिवारके, अपन धर्मके बिसरि जाइ। जँ से होइ तऽ ई शिक्षा बन्द करू। जी, जेना पहिने भाय भी अपना बहिनके कहार बोहि कऽ जाइ छलै, ई तऽ एकटा एकटा भगवानके जे अहाँ लऽ कऽ जाइ छी, ओ सबसँ बड़का भाग्यशालीके बात छै। ई सबके नसीबमे नहि भऽ सकै छै, लेकिन एहिठाम ई चीज करऽमे किया अपन परम्पराके जे निर्वाह नहि भऽ रहल? कारण एकर इएह हमसब देखलियै, सामाजिकता ई बहुत बड़ा एगो बैर है। अब समाज है जे दारू नशा पियऽवला है, तकरा गंगाजल तुलसीके स्वाद कहाँसँ होतै? ओकरा की पता है जानकी मंदिर? ओ तऽ बुझै छै बड़का बिल्डिंग है, कोनियोसँ हमरा रजिस्ट्रेशन कऽ दे तऽ ई बिल्डिंग हम भऽ जाय, फन्ना महंत आ फन्ना पुजारी कैला रहथिन। सबसँ बड़ी बात है जे अहाँ युवा पीढ़ीके जे विदेश पलायन कऽ कऽ अरब कंट्री जे अहाँ भेजै छियै, ओकर कल्चर ओ लागू करै छी फोनपर अहाँके अपना ओहिसँ, ओ ओहिसँ बाहरके दुनिआँके धर्मके ओ बुझबे नहि करै छै। ई सबसँ बड़ा बलाय आओर गलत शिक्षाके नीति ई है। हर क्लासमे संस्कृत पढ़ाइ हुअके चाही। हमरा सबके सोच विचारमे पढ़ऽके अर्थ ई नहि है जे अहाँके शिक्षा अथी माने अपन कल्चरके बिसरि जाइ, इएह एकटा कारण होतै आओर की। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे हमरा सबके एते महत्वपूर्ण जानकारीके लेल। तहिना हमरा बीचमे जानकी मन्दिरक महन्त श्री राम रोशन दास वैष्णव जी छथि, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि आइ कोजगराक पूर्णिमाके अवसरमे। आ विशेष कऽ कऽ जे हुनकर भूमिका एहिमे भाइके रहै छनि जानकी मन्दिरमे आ पिता तुल जकाँ, तऽ हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपनेके स्वागत छै। स्वागत अछि। आइ कोजगरा पूर्णिमाके बहुत बहुत शुभकामना दै छी। ई मिथिलामे कोजगरा पूर्णिमाके की महत्व छै? ई मिथिलाञ्चलके बहुत प्रसिद्ध पर्व छै, जे नया जे विवाह होइ छै, नया दाम्पत्य जीवन जे शुरुआत होइ छै, ओ जे दुल्हा दुल्हिन जे रहै छथिन, हुनकर ई बहुत महत्वपूर्ण आओर विशेष रूपसँ पर्व छै। ई पर्व एकटा श्रृंगार रस आओर महारासके रूपमे सेहो लोक एकरा नजरसँ देखियौ, दार्शनिक सेहे छै। अहाँके कोजागरा पूर्णिमा आइसँ शरद ऋतु, 4टा जे हमरा सबके ऋतु छै ताहिमे आइ शरद ऋतु आइसँ प्रारम्भ भेलै, आइ पूर्णिमा दिनसँ। आओर चन्द्रमा पूर्ण रूपसँ सेहो आकार लै छै आओर श्वेत रूपमे रहै छथिन, तऽ हमरा सबके एकटा शान्तिके आनन्दके प्रतीकके रूपमे श्वेत मानल गेल छै। जाहि वस्त्रमे आइ भगवान दुल्हा दुल्हिनके रूपमे जानकी मन्दिरमे आइ देखबै जे प्राङ्गण ओसमे खुला आकाशमे निकलथिन, आजुक जे चन्द्रमाके जे रोशनी छै, रेज छै, ओ शरीरके आरोग्यके लेल सेहो ओकर साइंटिफिक कऽ छै प्रभाव मानल गेल छै। आ शास्त्रीय धार्मिक हिसाबसँ आइके चन्द्रमाके दर्शन बहुत महत्वपूर्ण होइ छै, जे आइके दिनमे शरद ऋतुमे जे चन्द्रमा उगै छथिन ओ अपन पूर्ण रूप लऽ कऽ उगै छथिन। ताहि दुआरे आइ चन्द्रमाके आकाशमे आओर नीचा ओसके सङ्ग आइ ई पर्व मनायल जाइ छै। आ कृष्णा अवतारमे भगवान कृष्ण जे छै से 16,100 पटरानी सङ्ग स्वयं भोला बाबा भी गोपी रूपमे उपस्थित भऽ कऽ जे महारास भेल रहै वृन्दावनमे, से आजुक दिन ही भेल रहै, ताहि दुआरे महारासके सेहो दिन छै। तऽ एहिठाम अहाँके बड़ा धूमधामसँ परम्परासँ ई पर्व हमसब मनबै छियै कोजागरा पूर्णिमा। आइ जानकी मन्दिरमे उएह दुल्हा दुल्हिन रूपमे राम सीताजीके हमसब बाहर ओसमे लाबिकऽ आइ उएह हास परिहास रासके गीत सबसँ सुसज्जित कऽ कऽ हमसब हुनकर भोग राग सोतिमे जेना पान मखान अहाँके जे छै से दही, ई सबके जे छै से हुनकर भोग लगा कऽ आओर ओहिठाम जे छै से पदगान द्वारा आनन्द अनुभूति लेब। आओर ई महालक्ष्मीके सेहो पर्व मानल गेल छै। आ नवरात्रिमे जे 9 दिन तक जे उपासनामे सम्पूर्ण जे लोक जे रहै छै घर घरमे टीका तकके, तऽ ओकरो सबके लेल आइ तकके महत्वपूर्ण दिन रहै छै। तऽ ई पर्व जे छै से हमरा अहाँके जीवके लेल, हमरा अहाँके मानवके लेल बहुत धार्मिक दृष्टिकोणसँ कल्याण होवऽवला, समृद्धता होवऽवला, आरोग्य होवऽवला महत्वपूर्ण पर्व छै। आ एकर एकटा आनन्दित भाग जे छै से ई श्रृंगार रसमे अबै छै। हमर आइ किशोरी जी, दुल्हा राम जी, अष्ट सखी, जनकपुरके लोकसब एकटा सखी भावमे आ एतऽ खूब आनन्दित भगवान राम सङ्गे हास व्यङ्ग परिहास कऽ कऽ आनन्द लेथिन। कौड़ी खेलऽके सेहो अपना सबमे चलन छै। दुल्हा नया जे रहै छै हुनका सङ्गे सार ओतऽके सरहोज सब खेलाइ छै। अहिना हमरा सबके अष्ट सखी भावमे भगवानके जे छै से इहे हास परिहास सब सङ्गीतके मधुर गानसँ हेतै आओर फेर आरती पूजा भऽ कऽ सोतिके आनन्द लऽ कऽ फेर जे छै से हुनका पुनः जे छै से सवारी भऽ जेतै। छोटी सरकारी, जेनाकि एकटा एहिठाम सबसँ विशेष जे नौलो कही आ अखन जे तरीकासँ जे अयोध्यासँ आओर जनकपुर नगरीसँ जे सीताके ई परम्परागत त्रेते युगसँ जे छै से सम्बन्ध जुड़ल छै, लेकिन जेना अखन ई घरवासमे एहिठामसँ बाहर गेल छलै, तऽ अखनके जेना ई जे ई कोजगरा छै, तऽ कहल जाइ छै जे प्रभु श्री राम अपने एहिठाम हुनका सासुरसँ बाहर जाइ छै, तऽ एहिमे किया नहि भार आब तऽ कऽ सकै छियै? हुनकर तऽ आब गृह प्रवेश सेहो भऽ चुकल छै, घर निर्माण सेहो भऽ चुकल छै, तऽ ओहिठाम जे ई रस सब होइतै तऽ आओर ज्यादा नीक रहितै। अहाँके कहब बहुत सुन्दर लागल हमरा कोजगराके भारके विषयमे, लेकिन जानकी मन्दिर जे छै, हर मन्दिर जे छै से भगवान राम जे छै से दुल्हा रूपमे आ दुल्हिन रूपमे हमसब मिथिलाञ्चलवासी सब दिनसँ ई बुझै छियै जे एहिठाम रहि गेलखिन। ई मिथिलामे कहियो विदाइके हमसब प्रसङ्गे नहि करै छी। तऽ आब जे ओकेजनली अयोध्या आओर जनकपुरके सम्बन्ध तऽ छै, मुदा हमसब हर मन्दिर जेना ओहूठामके मन्दिर हेथिन अपनेसँ मनेने, ई तऽ हुनकर जे कऽ आयल छै तकर दर्शन करै छियै। तऽ हमरा सबके अपनो मन्दिरके परम्परा छै आइके दिनमे एतऽ कोजागरा मनबाबके। तऽ अपन अपन मन्दिरके ई पर्व भेलाके कारण हमसब जे छै से अयोध्याके कार्यक्रम करबै तऽ कोनो ठामके बन्द करऽ पड़तै, लेकिन शोभा तऽ ई सबतरिके छै। आ ओहुना भगवान जब 6 महीना विवाहके बाद एहिठाम मिथिलाञ्चलमे रहि गेलखिन तऽ ओ अयोध्यामे कोजगराके महत्व नहि बुझैत हेतै जतेक लोक जनकपुरमे बुझैत हेतै। ताहि दुआरे हमसब कोजगरा पूर्णिमा जनकपुरेमे मनबै छी। जेना आइ एकटा दिव्य मानल जाइ छै आइके रातिके, जे शरद पूर्णिमा सेहो कहल जाइ छै, एहिमे कहै छै 16 कलासँ जे छै से भरिपूर्ण रहै छै आजुक राति, आइके चन्द्रमा। तऽ आइ अपने एकटा पदाधिकारी व्यक्ति छी जानकी मन्दिरमे, की कहऽ चाहबनि एहिठामके नगरवासीके लेल? कोना हकार देबऽ चाहबै? कोन प्रकारसँ ई कार्यक्रम छै, की अपने कहऽ चाहबै? जनकपुर धामवासीके आओर हमर देशवासी, अन्तर्राष्ट्रीय सम्पूर्ण सनातन हिन्दू धर्म प्रेमीके इएह कहब जे कोजागरा पूर्णिमा जे देखै छियै ने, ई हमरा जनकपुर धामके एकटा गर्वान्वित पर्व जतेक छै सब जे छै से एकटा प्रेम आ रससँ भरल छै। ओ जोड़ऽके काम केने छै, तोड़ऽके नहि। ताहि दुआरे प्रेमके दर्शन सबसँ अपूरणीय दर्शन छै। अखन सब जगह ई प्रेम नहि भेटत, एहि भूमिमे एहिठाम प्रेमके दर्शन भेटत। ताहि दुआरे ई बहुत महत्वपूर्ण राससँ जुड़ल ई पर्व छै। आजुक दिन अहाँ सब जरूर किशोरी जीके, दुल्हा दुल्हिन सरकारके अवश्य दर्शन करब आ सम्भव अगर होय तऽ एहिठामक जे कार्यक्रम छै ओहिमे सहभागी भऽ कऽ अपन पुण्यके भागी बनब, लाभ लेब, आजुक कोजागरा शरदके आनन्द अनुभूति उठायब। एते कहैत किशोरी जीके तरफसँ बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद संग जय सिया राम। तहिना हमसब बातचीत केलहुँ हेँ जे जानकी मन्दिरके उत्तराधिकारी महन्त श्री राम राम रोशन दास वैष्णव सङ्ग। वास्तवमे आजुक राति जे छै से ओना सब पूर्णिमाके किछु ने किछु महत्व अछि, लेकिन आइके पूर्णिमा विशेष अपने आपमे महत्व रखै छै। आइके जे प्रकाश मे कहै छै आदमीके 10 मिनट बैसि कऽ आ आइके दिनमे ओतबे पान मखानके ओतबे महत्व अछि जेना खीर जे घर घरमे आइ बनिकऽ कहै छै लोक चन्द्रमाके नीचाँमे राखल जाइ छै, ओहिमे चन्द्रमाके किरण पड़लासँ काल्हि प्रसादी स्वरूप जे छै से खायल जाइ छै। तऽ मिथिला जे कहै छै जे अपना आपमे एकटा महत्व छै, मिथिला अपने आपमे एकटा जे एकटा अलग महत्व बोकने छै से ओना नहि एकटा कहबी छनि बूढ़ पुरान सबके। तऽ हमसब आइ जे कोजगरात पूर्णिमाके की महत्व अछि हमसब जानकारी देबऽ चाहलहुँ। फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल जे छै से टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ हम चाँदनी विदा लेब। तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।